नमस्कार, अपने सबके स्वागत अछि टीवी टुडे में। दोसर एनपीएल अखन जारी अछि आ जनकपुर बोल्ट्स के 4 बेर जे छै पराजय भेलासँ जनकपुर बोल्ट्स के जे समर्थक सब छथिन हुनका सब में बहुत रास निराश भेल छथिन। तऽ कतेक अखनो जे छै से 3टा अखन खेल बाकी छै तऽ ओहिमे आशा के जे छै से किरण कतेक के मन में झलकि रहल छै। यहाँ जनकपुर बोल्ट्स के जे एनपीएल के पहिल जे खेल रहे पहिल संस्करण ओहिमे एतेक उत्साहित छलखिन जनकपुर बोल्ट्स आ लगातार ओ खेलसँ मतलब पछा नहि हटि हटि कऽ एकटा विश्व रिकॉर्ड जे छै से नाम कायम केलखिन। आ अखन एहि बेर में जे शुरुए दिन जे खेलसँ आउट भेलखिन तऽ ओहि दिनसँ कही तऽ कहै छै जे आदमी के जे शुरू दिन के अथी लगले रहि जाइ छै अखन तक जे छै 4 लेख पराजय भऽ चुकल अछि। तऽ ओना जनकपुर वासीय नहि भऽ कऽ जतेक जनकपुर बोल्ट्स के समर्थक जे छथिन कही तऽ कीर्तिपुर जे मैदान छै ओहिमे हमरा बुझाइया जे विभिन्न ठाम के आदमी सब जाकऽ ओहिठाम जनकपुर बोल्ट्स के समर्थन करै छथिन आ देखबाक लेल जाइ छलै। लेकिन अखन जनकपुर बोल्ट्स के जे ई खेल जे नीक नहि भेला के कारणसँ पराजय भेला के कारणसँ अखन जे छै से ओहूठाम उत्साह भेला के बावजूद भी आदमी सब निरुत्साहित भऽ कऽ ओहिठाम आबि रहल छै। तऽ कतौ हुनका सबके जखन जनकपुर बोल्ट्स खेलैत रहै छै तऽ ओहिठाम एकटा अलग प्रकार के उत्साह रहै छै, विभिन्न प्रकार के गीत गबै छथिन, टिकटॉक सब बनबै छै, सामाजिक सञ्जाल में खुशी व्यक्त करै छै। लेकिन ई एहि बेर जनकपुर बोल्ट्स के जे ई 4 खेल पराजय भेलासँ बहुत जे छै से जनकपुर बोल्ट्स के समर्थक सबमे निराशा भऽ चुकल अछि। तऽ अपने सबके हम सब देखबै छी जे जनकपुर बोल्ट्स के समर्थक सब की कहि रहल छथिन एहि बेर के खेल पर। सबैलाई नमस्कार, म जयकृष्ण महतो। यो जर्सी हेर्दाखेरि तपाईँहरू थाहा पाउनुभयो होला म जनकपुर बोल्ट्सको डायहार्ड फ्यान र यसै प्रसङ्गमा तपाईँहरूलाई केही म सुनाउन चाहे। जनकपुर बोल्ट्स जो गत वर्षको नेपाल प्रिमियर लिग सिजन 1 को डिफेन्डिङ च्याम्पियन रहेको थियो र सोही अनुसार यस वर्ष पनि हाम्रो टिम खेल्दैछ। लिग म्याचको चारवटा हारिसकेको छ। हामीलाई धेरै डिफेन्डिङ च्याम्पियन भइसकेपछि जितोस् भन्ने इच्छा थियो तर सकेको छैन। केही आशा चाहिँ हुन्छ तर हाम्रो खेलाडीबाट त्यो अनुसारको रिजल्ट आएको छैन। हामी फ्यान लगभग धेरैजना दुखी छौँ तर यो सँगसँगै एउटा कुरा जोडिहाल्नुपर्छ, जुन हामी मधेसी समुदाय भनेर चिनिएको छौँ त्यसमा सबैजना लगभग धेरै पहाडी समुदायको तर्फबाट हामी विभेद महसुस गरेको हुन्छौँ, ग्राउन्डमा पनि ग्राउन्ड बाहिर पनि सबैतिर। कारण के तपाईँको सुदूरपश्चिमसँग जुन खेल भएको थियो त्यसमा एउटा हामी ग्राउन्डमा सिद्धार्थ जोनमा थियौँ, सँगसँगै त्योभन्दा पहिलो खेल पोखरा एभेन्जर्स र लुम्बिनी लायन्स बिच भएको थियो। सबै फ्यान बसिरहेको थियो र अन्तिममा हाम्रो जुन खेल सुरु हुने बेलासम्म ग्राउन्डमा लागिरहेको थियो कि हामी एक कुनामा सिद्धार्थ जोनमा मात्र हामी थियौँ र अर्को बाँकी सबैजना सुदूरपश्चिमको थियो। त्यसैले मैले एउटा भिडियो पनि बनाएको थिएँ जसमा के देखेँ भनेको थिएँ भन्दाखेरि मधेस प्रदेश र बाँकी 6 प्रदेश बिचको खेल भएको थियो। कारण के भन्दाखेरि जेमा पनि मधेस प्रदेश देखिन्छ, हाम्रो पहिचानको कुरा आउँछ र सँगसँगै धेरैजनाले कमेन्ट सामाजिक सञ्जालको एउटा दुरुपयोग भनौँ कि के भनौँ, धेरैजना हामीलाई मधेसी भनेर धोती भनेर भैया भनेर अवहेलना गरेको हुन्छ। त्यसमा त्यो एक त हामी खेल पनि हार्दैछौँ, सँगसँगै अर्को हामीले एउटा हाम्रो पहिचानमाथि जसरी औँला उठाउँदैछ त्यसको हामी प्रतिकार गर्नुपर्छ जस्तो लाग्छ। त्यसैले सम्पूर्णलाई जतिजना यो भिडियो हेर्दै हुनुहुन्छ सबैलाई आग्रह गर्न चाहे मान्छेलाई मान्छे गर्न सिक्नुहोस्। धन्यवाद। एकदम निराशाजनक छै और खेदजनीय लागि रहल छै कि एकटा जनकपुर बोल्ट्स के प्रशंसक भेलाके कारणसँ एकदम चिन्तामय अवस्थामे छी कि एकटा युवा भएका कारणसँ। एना छै कि निश्चित रूपसँ जे पूर्व विजेता जे कोनो टीम रहै छै तऽ ओकरासँ जनता दर्शक विशेष अपेक्षा रखने रहै छै कि अहू बेर जीते कहि कऽ, लेकिन खेल छै जीत हार तऽ होइत रहै छै, लेकिन उत्कृष्ट नहि भऽ सकलै, लेकिन सेकेंडो रैंकमे तऽ कमसँ कम आबऽ पड़लै ने। जनकपुर बोल्ट्स एकटा एनर्जी अबै छलै कि नामे एकटा जनकपुर बोल्ट्स के अबै छलै, लेकिन पूर्व विजेता भेलाके कारण लगातार खेल जीतल खेल सब एकदम सरल तरीकासँ जेना कोनो कोनो हारि रहल अइ, लगातार 3टा गेम हारनाइ एकदम ई दुखदायी अवस्थामे छै। अपेक्षा दर्शक सब कयने छलै नहि नहि बाजी टॉप भऽ सकतै, लेकिन सेकेंड तक आबे कमसँ कम, लेकिन ओहो अवस्था नहि आ रहल अइ, एकदम खेदजनीय छै। खेलाड़ी सबसँ खास कऽ कऽ असमंजसता देख रहल छी कोनो खेलकूद सबमे, ओहो लेकिन निराशाजनक छै। एकटा टीम कैप्टन हम अनिल शाहजीसँ एकदम आग्रह करऽ चाहबै कि अपने टीमके लीड करि रहल छी, कृपया एके बाजी एकटा सम्मानके साथ अपने जनकपुर लौटी से हम अपनेसँ आग्रह करबै, लेकिन एहि तरीकासँ नहि। नमस्कार, सब गोटे के प्रणाम। हम मनीष ठाकुर, जनकपुर बोल्ट्स के समर्थक, जे नेपाल प्रीमियर लीग सीजन 2 के जे एहिबेर लगातार जनकपुर बोल्ट्स हारि चुकल छै, बहुत दुख के बात छै। तैयो जनकपुर बोल्ट्स बहुत नीक जकाँ खेललकै, बहुत नीक जकाँ रन बनेलकै। आशा छै कि आगामी खेल सब खेलतै तऽ जनकपुर बोल्ट्स नीके रहतै। आओर खास कऽ कऽ जनकपुर बोल्ट्सके एहिबेर आन बेरके तुलनामे एहिबेर बहुत एकदम दुःख लागि रहल छै कि आन बेर बहुत नीकसँ खेललकै, फर्स्टे मैच जीतलकै जनकपुर बोल्ट्स, लेकिन एहिबेर लगातारे फर्स्टे मैच हारि चुकल छै। तऽ ई गर्वके बात छै, माता जानकीके जन्मभूमिमे जे आन बेर आयल रहै कप, ओ कप एहिबेर एतै कि नहि एतै, ओ जनकपुर धामवासी मधेश प्रदेशवासी सबके दुःखक बात छै कि आब जनकपुर गोल्स आगामी दिनमे नीक होइ, ई हम माता जानकीसँ प्रार्थना करै छी। आ जनकपुर गोल्सके सम्पूर्ण खेलाड़ी सबके आ सम्पूर्ण दर्शक वृन्द सबके ई आग्रह करऽ चाहै छी कि अपने सब खेलाड़ीके सेहो मनोबलके बढ़ैयौ। हारैके मेन कारण छै कि जे एहिबेरके जे कैप्टन छै उनको अनुभवके कमी देखैके मिल रहल छै। एहिठाम जे ऑर्गेनाइजेशन टीम छै जे जनकपुर बोल्ट्स एहिसँ पहिले जितलक अइ, तऽ ओकरा सबके जे प्रैक्टिस बार बार होबेके चाही, जे एक सालके दरमियानमे खासे प्रैक्टिस नहि करैके कारण मतलब ओसब जीत गेली तऽ हम अगिलो बेर जीते जायब तेहन देखैके मिललै। ओकरा सबके इस पाली कनि प्रैक्टिस ओसब जे स्तरसँ चाही प्रैक्टिस ओहि स्तरसँ करै नहि सकलकै। परफॉर्मेंस घबराहट भऽ गेलै, ओसब हतार हतारमे अहाँके की भेलै बेसी विकेट सब गिरैके कंडीशन आ गेलै। तऽ कैप्टन आओर ऑर्गेनाइजेशन टीमके हम कहऽ चाहबै कि अहाँ सब जे प्लेयर्स उतारै छी तऽ बहुत धैर्य धारण कऽ कऽ आओर मोटिवेशन कऽ कऽ उतारैके पड़लै। आओर बीचमे जे एक साल टाइम छलै बचल, एक सालके भीतरमे ओकरा सबके बार बार रिपीट कराके बहुत एहन गेम सब जिला स्तरीय व प्रदेश स्तरीय कराके तब फाइनलमे से पठाबैके चाही। एहि अनुभव आओर प्रैक्टिस कम कराइके कारण हमरा लागै कि जनकपुर बार बार हारैके कारण भऽ रहल छै। आओर कैप्टनके कनि टाइमिंग कोन प्लेयरके कभी उतारलासँ बेटर रहितै ओ हुनका बुझि समझिके उतारैके चाही। एहि प्लेयर जे ओपनिंग केले छै ओहूठाम हमरा मिस्टेक जेना लागि रहल है। आओर एहिठामके कैप्टनके ऑर्गेनाइजेशन टीमके आग्रह करै चाहबै कि अगिला बेरसँ अहाँ सब कि प्रैक्टिस कऽ के आओर मोटिवेट कऽ के कोन खिलाड़ी कब उतारलामे बेटर होतै से के मध्य ध्यान नजर करैत अगिला बेरसँ ओपनिंग हुए, जे जनकपुर गोल्ड्सके हमरा तरफसँ आग्रह है कौशलेन्द्र गिरीके तरफसँ। धन्यवाद। जनकपुर बोल्ट्स मैच 4 गो हारे के मेन उद्देश्य कथी कि जनकपुर बोल्ट्स के जे ऑनर है उ सब कमाई पर लागि गेलै, जेना हमरा सबके लागि रहल है। 4 गो मैच कंटिन्यू हारि रहल है, 3 गो मैच कंटिन्यू हारि रहल है, तैयो कप्तान ओकरे राखि रहल है, कप्तान चेंज नहि करि रहल है। जे बढ़िया परफॉर्मेंस करे चाहे तेहन प्लेयर सब ओहि हिसाब से परफॉर्मेंस नहि करि रहल है। कॉन्फिडेंट लेवल लो भेला के कारण से सेहो एना भऽ सकैए। ओहिमे सबसे बड़का गलती ऑनर के है और ओहि टीम मैनेजर सबके सेहो है कि अहाँ अपन टीम के कोन हिसाब से करै छी। जकरा 3 नंबर पर उतारे चाही तकरा 6 नंबर पर उतारे छी, 6 नंबर पर उतारे चाही तकरा 10 नंबर पर उतारे छी। तेनामे तऽ टीम के पूरा कॉन्फिडेंट लेवल लो भेला के कारण से जनकपुर बोल्ट्स मैच हारि रहल है। एगो बात कथी हम अहाँ देखबै कि देखियौ कभियो 126 के टारगेट चेस नहि कऽ सकी तऽ फेर उहे जनकपुर बोल्ट्स 146 के टारगेट दऽ दी। तऽ ई बहुत मतलब एहिमे team manager, team captain, team के जते भी मेंबर ओकरा सबके सोचे वाला बात है। जनकपुर बोल्ट्स के हारे के कारण ई कि सबसे पहले तो एक्टिव नहीं रहे गेम पर है ना, जे प्लेयर कोन ठाम कोन प्लेयर सेटअप जे होते ना वो चीज के मतलब बढ़िया से मिले। तेकर बाद और की भऽ गेलै, मेन तो प्रैक्टिस है, बिना प्रैक्टिस के शो ज्यादा देखे लगा मतलब गेम पर कम चांस देलक, कारण इहे सब है। विदेशी प्लेयर अभी सब चीज अभी एक दोसर के सबके हेल्पफुल करी, सब चीज कहाँ कोन प्लेयर के खटबै की करबै है ने, ओहि हिसाब से विदेशी प्लेयर रह के विदेशी प्लेयर के मतलब ई भऽ गेल कि विदेशी प्लेयर के प्रैक्टिस दुनियादारी कोन हिसाब से कहाँ खटबै केना खेलबै गेम के केना ऊपरी करबै सब हिसाब से मतलब चीज कऽ के तकर बाद मतलब गेम के। सुनू जे समर्थक सबके बात अखनो एकटा हुनका सबके मन में भीतर एकटा आशा छनि जे 2टा खेल अखनो बाकी छै, लेकिन ई 4टा जे खेल जे पराजय भेला के कारण से आब हुनको सबमे आशा कतौ ने कतौ जे छै से बहुत कम भऽ चुकल अछि। जाहिठाम एकटा फेसबुक सामाजिक सञ्जाल में एकटा कही तऽ आदमी डायरेक्ट जीतै के तऽ जनकपुर बोल्ट्स, लेकिन अखन ओ जे छै से हटि चुकल अछि। विभिन्न प्रकारके जे छै जनकपुर बोल्ट्स प्रति टीका टिप्पणी जे छै से उठि रहल छै। ई तऽ खेल छै, ई हार जीत अपना अपना ठाँवमे छै। केओ जीततै नहि तऽ खेलतै केना, केओ कहै छै हारतै नहि तऽ खेल समाप्ते नहि हेतै। तऽ अखन जाहि प्रकारसँ एकटा जे मधेशमे एकटा उमंग छाल छलै जनकपुर, जे अखन खेलाड़ी सबके जे एकटा एनपीएल के बाद एकटा जे नया ऊर्जा एलै, एकटा नया जे खेल प्रतिके जे चासोके विषय बनलै, ओ फेरसँ सरिया कऽ जे छै से अखन कनिक टूटि रहल छै। लेकिन देखू, अखन तीन खेल बाकिए छै, की होइत अछि। तखन के विदाई, नमस्कार।